Derp Derpity derp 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 diddy derp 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 diddy derp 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 derpity derp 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 derp. गुरुजी, रातिमे जे घुगनी मुड़ी जे खेलियै रहए, कते कमाल के रहै, कते टेस्टिंग लागलै यौ। गुरुजी, एगो कोनो गीत गाउ ने, चलैत चलैत पैर हाथ दुखा गेल, कनि कोनो गाउ, गुनगुनाउ। हाय रे बोल के चटनी रुआद देबी कखनी, हाय रे बोल के चटनी नून डलियो तेल डलियो और डलियो बुकनी, नून डलियो तेल डलियो और डलियो बुकनी, कापी के सुता डली डाल लटकनी। चला। हाँ यौ गुरुजी, की भेल यौ? बाजू बाजू। पेट में ममोड़ देने चला गया। हाँ, ई तऽ नाश भेलै गुरुजी। नहीं चला। हाँ। लो आप नहीं समातो रो। बाप रे बाप रे, एना नहि गुरुजी, एना नहि। कते गमकाबै छै गुरुजी। चला कोनो भाई। आब तऽ गाँव आबि गेलियै गुरुजी। समझू समझू गुरुजी यौ, आब तऽ गाँव आबि गेलियै यौ। सब पेट में खलबली गाँव घरमे लागै छै अहाँ बेइज्जती करबेबै। बात भरमे छलै तऽ नहि लागल अहाँके? ओहो हो हो, ओहो, रुकि जाउ रुकि जाउ रुक गुरुजी, कोना के रुकि जाउ, गाँव पहुँचे वाला छी, गाँव पहुँचे वाला छी। बर्दाश्त करू। नहि बर्दाश्त होइया यौ गाँव मे? आ एते बाज बोल, एते बाज बोल रहे, लागबे नहि कयल अहाँके, आ ई गाँवे घुसैते मात्र अहाँके लागि गेल। आँय गुरुजी, अहाँ बेइज्जत करबेबै गाँव मे जाके की? रुकि जाउ, गाँव जाइ से पहिले गाँव से ढुकै से पहिले चलू, यहाँ मुँह पर अहाँके बैठाइ छी, ठीक छै? हाँ, गाँव की जेबै, मुँहे पर चलू बैठाइ छी। गाँव मे बेइज्जत करबेबै अहाँ सब। घुघनी मुड़ी हमरा बेइज्जती करै तो आइलो। चला। हाँ हाँ, तऽ रुकि जाउ गुरु, चलू जा, ठीक है, चलू, एक आदमी बैठाइ छी, आउ आउ आउ, गाँव मे बेइज्जती नहि ने, आउ। बस बस, भए गेलै गुरु, आउ आउ, भए गेलै भए गेलै, बस बर्दाश्त करू, बर्दाश्त करू, बर्दाश्त करू, दबा के रखने, दबा के रखने। आबि गेलै आबि गेलै गुरुजी, गुरुजी आउ, आबि गेलै आबि गेलै। एना एना तऽ अहाँके धोतियो आदमी भए जायत यौ, बर्दाश्त नहि रहब, धोती हम नहि कए लेब, बुझलियै? हाँ, बैठ जाउ अहाँ, बैठ जाउ आरामसँ। बाप रे, घर लगे छै की गुरुजी? कहूँ परपराय ततराय के आवाज सुनलक तऽ पिटबो करत। ठीक छै, हम पानी लए कऽ आबै छी, आरामसँ करब अहाँ, ठीक छै? हाँ, ले लियौ, भैया पानी, या पानी। वहाँ के राखि, हम पानी रख देलहुँ साइड में। आ की पता की, तनी जल्दी करब कि घर वाला देखत तऽ बोलत पीटत। जाइ जाइ छी हम। की ख्याल है रे गुरुजी कते? हम एतै छी गुरुजी, जल्दी आब। के है, के छै घसबैनी सब? लाइट गुरुजी गेलै, ओकरा चक्कर में हमरो पिटा लागल, भागल दे। के छौ? हाँ, के छ? बाड़ी झाड़ी में जरा फिरे छ? हम हाँ? सूरदास छियौ। के छ? हम सूरदास छी। तोरा जगह नहीं मिलला बाड़ी झाड़ी के झाड़ा फिरे छौ। हां उठ जा। की कहियो रात को घुघनी मुड़ी खा लेलियो। बाप रे बाप, बदबू के। अब यो शरम करा न हो, उठा। बेइज्जती करवा देलक वाह। घुघनी मुड़ी। अब चल की आबि रहल ये ना, जल्दी उठै के कोशिश करा, नहीं त आबि रहल छै गारि के तारि दबा हमे। बाप रे बाप, कते है के चलि गेल। चला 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 कट्टे चल होता। बाबू हो बाबू, एते बेइज्जती बेइज्जती भऽ गेलै हो दादा। चला ये पानी कट्टा हो जाओ। चला बाबू हो बाबू, पानियो गिर पड़ले। चला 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 रो कट्टा चल गेलै रो बाबू। सारा कट्टा हमरा छोड़ि के चलि गेल। पानियो तऽ बाबू, घरवासियो हमरा कहीं गाय तोड़ि देबह। हम बाबू हम की करबह, आब तऽ हम घासे पात से हम पोछऽ पड़लै हमरा। चला चला बाबू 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 चला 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 रो चला चला रो बाबू बाबू चला चलो बाबू बाबू। दादा हम की करियो बाबू। लागै छै हमर गुरुजी पकड़ैले आय, ते ओकरा पिटाय लागते आय लागै छै, ता चिल्ला रहल छै हमर गुरुजी। बाप रे गुरुजी, बाप रे गुरुजी की भेल यौ? हे भगवान, हमरा गुरुजी के की हो गेलै? की भेल यौ गुरुजी यौ? बाप रे गुरुजी की भेल यौ? बाप रे बाप, की भेल गुरुजी यौ? एना किया करै छी यौ गुरुजी यौ? आराम से रहू ने यौ। हे भगवान, की भेल गुरुजी यौ? कोइ देख रहल की यौ? बाप रे बाप, बैठू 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 गुरुजी, एना नहि करियौ। पागल जकाँ करै छी गुरुजी, की भेल यौ? यौ गुरुजी की भेल यौ? एना किया करै छी यौ गुरुजी? आराम से रहू ने यौ, की भेल यौ? हमारा गुरुजी के जे मिर्गी भइए लेलकै। की भेल यौ गुरुजी यौ? की भेल यौ? मिर्गी ढाललक यौ। हमरा कभी कभी ढालन। हम लघु शंका कर लियो, समझलिए? ओके बाद की केले पता नहीं, कथी के उ गाछ छले, कथी के वृक्ष छले, हम पता लग हम लघु शंका कर लिया पूछ ले। रे बाप रे बाप, हमरा दुनिया नहीं देखाई रे। चला लागे गुरुजी मिर्चा के पत्ता से पोछ लेलिए रे। रे पता नहीं यहाँ के बच्चे चला। क्या करा गुरुजी? रुक जा रुक जा। की कहलु हां चला रे कोनो उपाय कर रे। चलू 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 चलू। बाप रे गुरुजी हो ई त अहाँके पिछवाड़ा कबकबी के कारण अहाँके आवाजो में परिवर्तन आबि गेल यो। चला आ केलिए की यो रो भकभकाया बुझि गेलु अहाँके भकभकाया पिछवाड़ा में भकभकाया। हां नहीं ठीक है रुइ जाओ ओइ गोबर के अथी से घसब ने पिछवाड़ा त ठीक भए जायत। चलि आओ चला हां आओ बुझि गेलु अहाँके पिछवाड़ा गुरुजी भकभकाया। अहाँके गोबर पर बैठा छी सब भकभकाई छूट जायत। बैठो बैठो आराम भेल यो चला आराम भेल भकभकाई पिछला। चला हां हां बाप रे लागे आराम बुझाइ रे। चला पूरा नाश के लिए पूरा धोती दुनिया के तो सुझाइबे नहीं कर छलो। आराम भेल गुरुजी आराम भेल पिछवाड़ा यो। चला हां रो देखी तो हम कथी के पात से हम पूछ लेने छली लगो शंका रुक जाओ वहां कया सही करी। बाप रे गुरुजी त ओल के पत्ता और वहां मिर्चाई के पत्ता सब छे। हे भगवान कते गुरुजी बुझ गेलो वहां किया के कटला। अब ठीक छी ने यो? हां रो पिछला ठीक छी ने यो? हां रो अब बुझा राम गुरुजी त गेल रे। चला हां हमरा तो दुनिया नहीं देखाई छलो रे। चला आराम भेल गुरुजी आराम भेल। हमर गुरुजी आइ बाल बाल बचि गेलै। भगवान एते लहरे जहाज गुरुजी चलू घर पे जेबै। हां रो चलू आराम कर गुरु। चार्ज होइ छै डंटा के देलियो डंटा यो।